नमस्ते, गुड मॉर्निंग। हम सन्नू कुमार और सौम्या पोखरेल जी के आइ बड़ी खुशी के दिन अछि जे आइ अहाँ सब जे आइ 2-4 दिन से गाना सुनि रहल छियै यूट्यूब पर, टिकटॉक पर, अपनो तू कानै छै गे हमरो कनाबै छै, गाना के शूट हम सब हेटौडा में कर रहल छी सौम्या जी के साथ में। और मैथिली में हमर आवाज पर ई पहिल बेर भऽ रहल अछि और एक अलग अंदाज में भऽ रहल अछि सैड सॉन्ग। और हम साहब जी, सौम्या जी, कुछ कही गाना के लेल। नमस्कार सबैजनालाई। मलाई चाहिँ मैथिली एकदमै मनपर्छ तर बोल्न आउँदैन, होइन। सनु सरसँग मेरो फर्स्ट सुट हो मैथिली सङमा र आज सुट हुँदैछ उहाँको एकदमै एउटा राम्रो स्याड सङ छ, अपनो तँ कानै छे गे हमरो कनाबै। हाम्रो कनाबै छे। त्यो सङको सुट हामी हेटौँडामा गर्दैछौँ र पर्सिसम्म भिडियो पनि आउँछ होला। कुन च्यानलबाट आउँछ? ई मैथिली बाबू हिट्स। मैथिली बाबु हिट्सबाट, होइन। सबैजनाले हेर्नु होला र धेरै सपोर्ट गर्नु होला। फर्स्ट टाइम म मैथिली सङ गर्न जाँदैछु र मलाई एकदमै खुसी लाग्दैछ कि मलाई एकदम मनपर्छ मैथिली। एन्ड सबैजनासँग यही भन्छु कि सबले सपोर्ट गर्नु होला। Love you all. नमस्ते।